पिठा केतरा पिठा मंडा पिठा आरिसा पिठा चकुली काकरा पिठारे केतरा कोणा तो देहर और तो गांडे जेतरा कोणा चकुली पिठरे सेतरा कोणा। अरे कहना क्या चाहते हो? को मु रज सुंदरी हेबी मु राजा सुंदरी हेबी एमिति एमिति नहीं एमिति डेंडी मु रज सुंदरी हेबी मु गांडी मरेबी मु गांडी मरेबी। रेडी स्टेडी पो राजा सुंदरी हेबी राजा सुंदरी ए माग्या ज्योतिर नाळ अंश गलानी देख सळा को केमिति होउची देख सळा। भारत रे केतरा देश अछि कहलो माग्या तुम बांडरे केते पानी अछि कहलो। भारत रे केतरा देश अछि भारत गोटे देश भारत रे देश सर भारत रे देश नहीं नहीं सर इंडिया अछि भारत रे इंडिया अछि कि नै मु जानने किंतु तुम घर पछपटे गोटे बड़ बांडटे अछि। बार बार कहलो कच्चा पापड़ पक्का पापड़ बार बार को जल्दी जल्दी जणे जणे कुह कच्चा पापड़ पक्का पापड़ पांच तमे तीनटा जो छोड़ा गया जज बस तमे आगे कहि परिबो तो मु क्वेश्चन पचार मु कहि मास्टर भी कहबो हां मास्टर आंसर भी जान दियो कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ देख सळा को निजे कहबो ने गांडरे बाउंस पुरी दियो निजे तो कहि पन्ने अन्य मानो कहूच कहया पे। अच्छा मत कहला हम देहर केतोटी हाड़ अछि 206 खंड दांत को मिसई कि ना दांत को छाड़ी दांत को छाड़ी कि दांतटा कोन माने दांतटा हाड़ रे जाउन हमर केतोटी दांत 32 टा तमर 32 टा अछि तो गणिज 32 टा मोर 33 टा अछि ऊपर गोटे दांत अछि आ कोठी हाड़ नाही मोर भी अछि त माने मोर अच्छा मोर तळे नाही ता बता तळ ऊपर सब कोठी ए बांडा आड़ुआ जज मानकर कोचिन देख कोउडी हाड़ अछि तम ऊपर अछि कि तळ अछि तम गांडरे अछि कि बांडरे अछि देख कोचिन हां पेट हाड़ नहीं पेट नरम नरम लागे ना हाड़ नहीं पेट रे जो एक्चुअली ना तांको बुझिबाटा पूरा ठीक माने जोटी नरम अछि सेठी हाड़ नहीं ठीक गालटा हमर नरम तो गाले किन होइटे हाड़ अछि कोठी हाड़ अछि आ गालटा तम से कहला ना डाइटिंग करे कि तांको गालटा एंती पुड़े दै हम निजे रिया मैडम केमितिया क्वेश्चन करी ए झियो मानको बेइज्जत करचंती ए बोका चोदा माग्या मानको किए जज कला के यूनिट 8 रे सबुठ भलो कोन मिले खाइबा पई यूनिट एट रे मोमो भलो मिले सिरीपुर साइड रे आ सेपटे जो तमे ठिया आइतलो से पुओ संगे रे हां से जो पुओ संगे पार्क पकरे ठिया आइतलो तमे से कहा सहित ठिया आइतला तू जांगे देखुतलो कि माग्या सळा नाळुआ जज सळा मोर पैसा रही पनी कोन करले रहइबो सेविंग होनी खर्च 10 आसले 20 जाउछ सर निजर सैलरी देखि कि मंथली खर्चा सेटा करि पड़नी बा कोन करियो सेटा निजे ऊपर डिपेंड करे। माग्या बुझी पाइल तो केमिति सेविंग करा जाए जेमिति क्वेश्चन पचारिबो सेमिति उत्तर मिलिबो तते सळा छोड़ा गया माग्या जज। ए दीदी की देखन तो केमिति कहले छोड़ा गया जज माने केमिति सिलेक्शन करूचंती एठी रज क्वीन ऑडिशन कुहा जाउची रज क्वीन ऑडिशन मतलब रजर तो रानी तो गोटे कथा हला एठी झियो मानकु टैलेंट देखा जाउनी जो माने सुंदर झियो से मानकु जो माने गोरा जो माने सुंदर अछंती से मानकु से माने सिलेक्ट करचंती जो माने असुंदर अछंती तांको 1000 क्वेश्चन करचंती जेमिति कि से माने कटिबे तो कटले माने जहा भी तो से मानकु से नबाकु चाहुनांती तो चाहुनांती माने तो से मानकु 1000 क्वेश्चन करचंती तो सुंदर झियो देखि तो से मानकु सिलेक्ट करचंती असुंदर देखि फेराई दउचंती तो काहे कि एमति करूचंती।